अगर आप भी चाहते हैं कि डीजे बालकृष्ण म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। लाल रंग पौआ माँ के ए माई सोना के पजनिया पजनिया रुन झुन बाजला ओ पजनिया रुन झुन बाजला आ चमके दुर्गा माई के मंदिरिया पजनिया रुन झुन बाजला। बोल सत दरबार की। लाल रंग पौआ माँ के सोना के पजनिया पजनिया रुन झुन बाजेला पजनिया रुन झुन बाजेला। एक बेर सब आदमी भजन छै तो एक बेर सब आदमी दुनू हाथ उठा लियो। हमरा सबक किछु और नहीं चाहिए भाई साहब, कियाकि कहै छै जखन माय के दरबार में बेटा जाय छै पूजा करे के लेल तो माय के होश आबै छै। और जो अहाँ सब भक्त हमरा तमाम कलाकार के सामने किछु ताली से सहयोग करे छियै तो हमरा सबक किछु जोश आबै छै, जोश आबै छै। तें दुके सब आदमी दुनू हाथ उठा कऽ और भजन के साथ साथ ताली बजाबै के छै। आ चमके दुर्गा माई के मंदिरिया भजनिया, आ चमके दुर्गा माई के मंदिरिया भजनिया बाजला। लाल रंग पौआ माँ के, लाल रंग पौआ माँ के सोना के पजनिया पजनिया रुन बाजेला पजनिया रुन बाजेला। बोल दे साजे दरबार की। आ चमके दुर्गा माई के मंदिरिया, हो चमके दुर्गा माई के मंदिरिया पजनिया रुन बाजेला। क्या बात है। नामी नामी के सिया माँ के सोना के लीला रंगवा, नामी नामी के सिया माँ के सोना के लीला रवा लीला रवा झम झम झमकेला लीला रवा झम झम झमकेला। बोल सत दरबार की। नीक लागे छै ने सब आदमी के भजन? नीक लागे छै ना? एक बेर सब आदमी दुनू हाथ उठा लियो सब जिनका जिनका प्रेम हेतै। हम ओ कलाकार छी के स्टेजे पर रहबै, हमरा नियो आब आबै छै। तें दुके आ अहाँ सब के की होय कनी अहूँ सब उठा लियो तो ज्यादा सहयोग भऽ जेतै हमरा बुझेला। सब सब आदमी और माय के दरबार में अहाँ सबके शरम होइया। एकटा छोट सन क्रियो छै, हमरा क्रियो दियो आबै छै भाई साहब कि भगवान ना करे कि काली मुर्गी उजली हो जाए, भगवान ना करे कि काली मुर्गी उजली हो जाए और जो मैया रानी के भजन पे ताली न बजाए। क्रिया दो दिए भाई साहब, दो दिए। अहाँ सब तो बजा रहल छै मगर हमर माय बहिन सब शरम कर रहल छै। पहिले शरम नहीं करबाक छै। तो कहो साहब कि भगवान ना करे कि काली मुर्गी उजली हो जाए और जो मैया के दरबार में ताली न बजाए उसके हाथों में खुजली हो जाए, खुजली हो जाए। तो सब आदमी दुनू हाथ उठा कर शरम नहीं करबाक छै और भजन के साथ साथ ताली बजाबक छै। आ चमके दुर्गा माई के मंदिरिया, आ चमके दुर्गा माई के मंदिरिया भजनिया रुन बाजला। जय हो। ललकी चुनरिया माँ के लाल रंग सनूरवा। ललकी चुनरिया माँ के लाल रंग सनूरवा सनूरवा झम झम झमकेला सनूरवा झम झम झमकेला। बोल दे सारे दरबार की माँ की प्यार की। और एहि बेर लास्ट भजन से ध्यान दुखे, एहि बेर तो हम छोड़ब नहीं, चाहे जितना ताली बजाइयो आकि हाथ से हमरा उठबो पड़े तो सेहो हम उठायब, मगर एहि बेर सब आदमी लास्ट भजन से हमर। एक बेर सब आदमी दोनों हाथ उठा, सब आदमी हमरा सबक किछु और नहीं चाहिए, अहाँ सब ताली जे बजेबे तो भरि राति कार्यक्रम नीक से सफल होते। सब आदमी उठा लियो अपन अपन साउंड वाला, अहाँ जरूर उठायब, अहाँ पर हम ज्यादा लागल छी। और तनी अहाँ सब और अहाँ सबके की होइए उठा लियो अहाँ सब। एक बेर एना नहीं हेतै भाई साहब, अहाँ सबके ताली नहीं बजबे के छै, अहाँ सबके अहाँ सबके कह दै छी अहाँ सबके ताली नहीं बजबे के छै। जते my बहिन छियै, कियाकि आब भाई साहब महिला और पुरुष के आरक्षण 50-50% छै, ध्यान दुखी। यानी जो खाना बनायब त अहाँ सबके बर्तन माजऽ पड़त, याद के लेब आबे वाला समय में, अखन नहीं, ध्यान दुखी। तो जो खाना बनेथिन और बर्तन माजऽ पड़तै त कामो तो आधा आधा एक चाही भाई साहब, एक चाही ना, ध्यान दुखी। एक बेर अहाँ सब एते जोर से ताली बजाइयो कि हिनका ई सब हारि जाय। अहाँ के किछु कीड़ा रे काटैया की नहीं ने काटै छै, त हिनका सबके हरबै के छै, एते जोर से ताली बजबै के छै और जयकार लगबै के छै। बोल दे भैया शेरवानी की। हे अहाँ सब कथी ला बजा देलियै एना बताउ त हारि जेथिन ना। अहाँ सब नहीं बजेबै, हुनका सबके बजबै के छै, उ अहाँ के हारायत। एना बुझलियौ एंटी, माने कि आधा पुरुष अहाँ भऽ गेलियौ, सब महिला एक बगल। बोल दे भैया शेरवानी की। देखलियै कते जोर से बजलकै भाई साहब, ए मोच पर सवाल छै, तें दुखे अहाँ सब कनी ज्यादा जोर से बजाउ सब आदमी। बोल दे भैया शेरवानी की। बहुत खूबसूरत देखलियै हमर भाई सबको कते दम छै। आप बताओ जो आधा आधा में एते बात भ गेलै त एक साथ जो ताली बजबै त कते मस्त होतै। देखो सब आदमी दुनू हाथ उठा लियो, सब आदमी कनी अहूँ सब उठा लियो आ कनी अहूँ सब उठा लियो सब आदमी। और भजन के साथ साथ आ चमके दुर्गा माई के मंदिरिया भजन, चमके दुर्गा माई के मंदिरिया भजनिया रुनझुन बाजेला। लाल रंग पौआ माँ के, लाल रंग पौआ माँ के, सोना के भजनिया भजनिया रुनझुन बाजेला, भजनिया रुनझुन बाजेला। बोल दे सच्चे दरबार की। आ चमके दुर्गा माई के मंदिरिया भजनिया रुनझुन बाजेला, चमके दुर्गा माई के मंदिरिया भजनिया रुनझुन बाजेला। आ चमके दुर्गा माई के मंदिरिया भजनिया, चमके दुर्गा माई के मंदिरिया भजनिया रुनझुन बाजेला।